लियौ, आइ आयांश के जन्मदिन छनि और ओकरे तैयारी भऽ रहल छै। और आयांश बाबू खूब बहुत मारि रास गिफ्ट सब सेहो भेटलनि हेँ और खूब खुश छथि। देख लियौ, सब गोटा आबि गेल छै। बच्चा पार्टी सब धीरे धीरे आबि रहल छै। श्रीयो आबि गेलथि। श्री, हैया इम्हर इम्हर। श्री के एकदम 4 बजे से तैयार छै। आ इम्हर देख लियौ, बच्चा पार्टी सब, एहि पैघ पार्टी सब छै। आ आयांश बाबू बैस गेल छथि एखन आ तैयारी चलि रहल छनि। इम्हरमे लोक सब सेहो, महिला ग्रुप सब सेहो आबि गेल छथिन हँ, देख लियौ। और हैया भौजी के तऽ लए लै छियनि। भौजी, भौजी हमर माउस बनबै में देख लियौन व्यस्त छथि। माउस बनि रहल छै, बुझलियै? और धीरे धीरे सब लोक सब आबि रहल अछि। आयांश बाबू के तैयारी बर्थडे के, कनी काल में आब केक कटतनि। की यौ, हैप्पी बर्थडे टू यू। की कहबै अहाँ नवानी गाँव के जे अहाँके गाँव डायरी पर जे देखै छथि, हुनका की कहबै अहाँ? गोर लगै छी। हम आइ हमर हैप्पी बर्थडे है। सब गोटा के गोर लगै छी। अहाँ सब हमर बर्थडे में नहीं आयब? नहि, अहाँके ऑनलाइन सब देखतै तऽ खूब आशीर्वाद देतै। अहाँ यशस्वी हो और खूब बड़का लोग बनी, पढ़ी और तकरे तैयारी है, देख लियौन। हाँ, अरे वाह वाह! देख लियौ, आइ बहुत नीक रिजल्टो एलनि हेँ आ बर्थडे के तैयारी भऽ रहल छै। हाँ, वाह वाह! पर श्री रानी खाइ में व्यस्त छै, देख लियौन इनका बिस्कुट खाइ में। बर्थडे आयांश के सबसँ पहिने चॉकलेटो श्रीये लऽ लेलकै ने। के ग्रुप सब एने शुरू। सरदार के छै एहिमे रे? एहि बच्चा में सरदार के छै? आ आ कैमरा देखे देरी सबटा के देख लियौ। बच्चा पार्टी सब आबि रहल छै धीरे धीरे। अपन बैस रहल छै, जगह छेक लेलथि। देख लियौ, बच्चा सब धीरे धीरे सब आबि रहल है। सेल्फी तेल्फी चलि रहल छै। हँ, सब धीरे धीरे आबि गेलै। देख लियौ, एतऽ हँसी ठहाका भऽ रहल छै और एतऽ बच्चा पार्टी मारि रास लोक छै, गजगज कऽ रहल छै। गर्मियो बहुत छै। गर्मियो लगैया भौजी? देख लियौ, कैमरा एकटा चीज छै ने जे मुंह खोलनाइ बंद कऽ दै छै। अयांश बाबू के आब केक निकललै यौ। देख लियौ, वाह! केक के दर्शन कऽ लियौ। आब केक कटतै। केक काटे के सबसे बेसी इंतजार एकरे सब छै। देखियौ, आ इम्हर में और दोसरो ग्रुप सब छै।